अयो हमरा नाखून पॉलिश देखो। नाखून पॉलिश लेबै? हां, बढ़िया वाला देखेबै। अच्छा ठीके छै, देखाबै छी। ई देखियो, ई अहाँ के भेल 20 रुपया वाला भेल। इहो से हाई रंग के देखाब। हां, बढ़िया देखू, सबसे बढ़िया कलर बढ़िया दियो। क्या टका वाला छियै ई? हे यहाँ के 50 रुपये पीस मिलत। ई 50 रुपये पीस। आइ काल्हि ज्यादा एकरे बिक्री छै। इहो अहाँके बढ़िया लागत। कितना कहलियै अगर दाम? 50 रुपये छै। बाप रे, 50 टका हो। ई नया निकलले छै यो। 30 टका 20 टका वाला नाखून पॉलिश के कहै छै 50 टका। केना नाखून पॉलिश बतबू यहाँ सब? हैं, 20 टका में एकरा कोई पूछे नहीं छै। ई दुकान वाला कितना कहै छै दाम? 30 टका के जमाना रहलै, आब 20 टका के उस समय चलि गेलै। महंगाई कते स्पीड में बढ़ि रहल छै। यहाँ तऽ गोरा छियै, अहाँके तऽ सब अच्छे लागत। ई ओना तऽ अपन अपन पसन्द छै, मैचिंग करके लै छै कपड़ा के हिसाब से। कितना बोलिए? 50 रुपया। 50 रुपया से कम नहीं करबै। ई सब में ओते बचत छै। बिना बचते के बेचै छियै। अरे 1 टका 2 टका बचत छै, बहुत भए गेलै। और बढ़िया दाम बोलू, लेबै लै वाला दाम बोलू। अहाँके हम लैये वाला दाम बतेलहुँ। ना ना बोलै छियै लै वाला दाम। लै वाला दाम बोलतियै तऽ हम लेतियै ने। लै वाला दाम बोलू। तऽ हैया तऽ ओहिसँ बढ़िया हे ई ला लिअ, तऽ 20 टका वाला ला लिअ। ई हे ई ला लिअ। 10 टका में देबे करै छै, 20 टका। 10 तब की? ई 10 टका वाला सब वाला 10 टका वाला छै। हे एकटा 20 टका वाला, जहाँ कहै छै 50 टका वाला। अरे 10 टका में मिलत आइ काल्हि ई। तब 10 टका में दै छै। आब उस समय नहीं रहलै यौ, महंगाई बढ़ि गेलै। कहाँ बढ़लै महंगाई? ई तऽ अभी नया निकलले छै। हो लै वाला दाम बोलू, लेबै जल्दी, समय नहि छै, जल्दी बोलू। बतबू, 20 टका मांगै छियै, नहि दै छै। देबै कि नहि देबै बोलू? अहिना यहाँ घिच घिच करैत रहै छियै। भोरे भोर के समय छै, केहन देखै मे तऽ कते बढ़िया छै, केना किच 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 करै छै। किच किच तऽ यहाँ करै छियै। देबै बोलू, देबै? हो बोलू, सही दाम बोलू, तब हमरा नहि पटै यहाँ। और कोन चीज लेबै? अलता लेबै यहाँ, एकर सही दाम बोलू तऽ और कुछो लेबै कि चूड़ी आर लेबै? चूड़ी लेबै, क्रीम लेबै? चूड़ी भी लेबै? हाँ। अच्छा 20 टका तऽ 20 टका में तऽ नहीं हाती। अहाँ के लिए एक रेट 40 रुपये। ये लियो, 1 टका कम पसंद नहीं करू। करते। बाप रे बाप रे बाप। कौन पसंद भेल लियो? नहीं छै, 40 टका के लाग नहीं छै, नहीं देब 40 टका। ऐसे कम में तऽ नहीं हाथ तब। नहीं नहीं देबै, अपने रेट लाग रखबै। अपने रेट ना, अहाँके 50 रुपये कहलहुँ रहे, आ भोरे भोर बोहनी के समय रहे, बोहनी के पहर रहे, तऽ अहाँके हम 40 रुपये लगा देलहुँ। 40 रुपया लगेलियै। कहलहुँ ने अहाँके 40 रुपये एक रेट अहाँ ले लगा देलहुँ हमे। 40 रुपये से कम में नहीं हाथ। नहीं देबै तऽ जाइ छियै हमे दोसरे दोकान में लेबै। बाप रे, केहन ग्राहक छै भोरे भोर, सब अंगुरी मलतो लगा लेलकै आ बस कोनो चीज लेबो नहि करलकै।